तोर बह छियो जे हमरा पर तू एना करबे बह छियो हम तोरा हाँ? तू कथी हमरा कहबो मारबे बीच में केने हाँ? छी? तू हमरा मारबे रे मारबे तू हमरा हाँ? देवर छी गुस्सा चढ़े तऽ मारबो करब चले कि नहि मार ना मार ना टीन भऽ जाय चल बिछौनो तेते गंदा होइत रहै छै दुइये दिन पर की जाने गेलियै घरमे कतौ से गंदा बाप रे 11 अये पूरा बर्तन बासन छानि देलियै हन हाँ तऽ खाना नहीं बनल एखन तक बता तऽ हाँ हमर कथी सएह छी सएह छी हुकुमत जनाब हैं ये तऽ देवर सीधा की मतलब हम बैठल छी घरमे देवर ने खाए है अंगना ससुर के ने खाए है अंगना के लीपी भी करिए तकर बाद एक गोटा कपड़ा है धो तब ने भाषा करबै कथी मन में है हाँ, कथी मन भोरे में? खींचे छले कि साँझ के मन में की रहत? अभी 12 1 बजे खींचना जरूर के 11 बजे साँझ में खींचबै जे सुखतै रात में जे कहै छी बाप रे हये मन में कुछ है तऽ सेहो बाजू ना सेहो बाजू ना अहाँ हमरा मन के बात जाने वाला कोन ये हैं? के बने कहलियै हमर सह छी अहाँ आ एक वएह मिनट, में सुनू। कहियो एहन नहि भेल हन कि ये कहियो अहाँ अपनो कपड़ा लाउ खींच दै छी से कहियो नहि नहि कहलियो कहै छी एकर बह छी हम जकर कपड़ा धो दी घर भर के कपड़ा भौजाइ है तऽ भौजाइ नहि खींचे हाँ, भौजाइ हैं दोसर के भौजाइ खींचे है एक कि दिन खींच देत दू दिन खींच देत केकरो भौजाइ नहीं खींच दै छी आ हमरा से नहीं हुआ वाला है नहि? अच्छा ई कपड़ा उपड़ा छोड़ू पहिले खाना बनाओ खाना कथी के जब तक कपड़ा नहीं धोते पसारब नहीं हम एक बोरा गहूम धने छी हम धोएब नहीं ओकरा सुखाब नहीं तब तक खाना कतऽ से बन जेतै नहीं नहीं अहाँ के बुझाय मन की है कि एना एना खींचब ना तऽ खाना नहि बनेने छी तऽ ई हमर जे देवर है से कहत हम खींच दै छी अहाँ जा खाना बनाउ इएह ने सोचै छियै कहियो खींच देने छी आँय खिचबो नहि कहियो करब। हगला मुँह पछाड़ रखने छियै कथी अहाँके तोरा कपड़ा दिक्कत यऽ ने तऽ कहियो बुढ़बा के बियाह कऽ हमरा बियाह कऽ देत बाप के कहू बियाह कऽ देत आ मौगिया तो हुकुमत अच्छा आ गेलियै ना मुद्दा पर जानलियै हमरा पर नहि चलत। अहाँके मोने है मोने है कि एकरा बियाह कराबी से ना आइ बियाह करू नहि करू करब तऽ अहाँके अपना सुख होयत नहि करब तऽ अहाँके अपना दुख होयत हमरा नहि सिखाउ कहियो हम सोचलहुँ नहि रहै कि हमर भौजाइ एहन होतै बुझलियै बाप रे बाप घर भर के काज करैत करैत तऽ हमर भैया दिल्ली गेल है आ बहू के माथा चढ़ा के गेल है माथा पर चढ़ा के गेल है माथा चढ़ा के ई करे तऽ जा तऽ बुझाइ छै जेना मौगी होतौ तब बुझतौ मौगी होतै तऽ तोरा जकाँ एहन मौगी रहसलो बहसल नहि रहतै बुझलियै रे मौगी तऽ तेहन भेटत जे माथ पर मुते वाली माथ- हमरा जकाँ कुली ए, भगा देबै आँय? आब। घर बसा देलक मतारी नहि रहे एतबा टाके रही ज्यादा बहस नहि करू हाँ भूख लागल है, खाना ला भूख लागल है तऽ कहि दै छी हमरा से बकतूती नहि कर उठू, जब तक कपड़ा नहीं छोड़ू, धो- आँय? कपड़ा धुआ दो उठू ना कहि दै छियौ मौगी नहि छुती हमर गट्टा धरै छै मौगी नहि छै गट्टा धरबै रे मौगी छै भौजाइ के गट्टा नहि पकड़तै, आँय? भौजाइ के गट्टा धरतै भौजाइ के गट्टा तोर भाइ धरतै तू तू रखबै रे बुहक पोता कथी केली अहाँके कथी केली खाइ ला ने कहै छी कि बनाओ तोर बाप चीज बना बना के देबू हम हम काज नहीं करू बहू पैसा नहि छी छियै भौजाइ छियै ने घर के आदमी काज छियै में ने तेल लगा के आँय? सुतल छियौ की हां कि काजे करै छी रे, एक कहाँ गोटा से कपड़ा। पुरवा के एकरा कपार में ई लिखायल छलै कि करा देलकै भाई से बियाह तऽ बुझली अपना से के हम तीते हम नहीं कहियो रखै छियै, सोचलहुँ नहि अपना रहियै खाइ लए छी। हम सोचै छलियै कि हमरा माय नहि है तऽ भौजाइए हमर माय बनि ओ गेल आँय? ना लेकिन एहन ना किछु नहि ठीक कैलियौ किछु नहि कैलियौ तोरा किछु नहि कैलियौ तऽ सहीमे कुछ नहि कथी कऽ देलियै कहै छै आँय? काल्हि धरल कराल धरल भऽ जाइ छै तऽ पता पर होगे छै से कहै कहियो कपड़ा धो देलियै? आँय? हम किया कहियो कुछ कऽ देलियै? आब किया धो देबो छोट रहै तऽ कऽ देलियौ आब चंगा चैला भऽ गेल आब कमाइ ए। खोटबै नहि कमाइ छै तऽ खोटाइ छै आ बियाहो नहि होइ छै ताहि दुआरे बियाह किया नहि हो आँय? बियाह किया नहि हो कोना ले? हम कर ला एखन चाहै छी कऽ ले। इएह नौटंकी करै लए बियाह कऽ ले मौगी घर देखतौ चूल्हा आ हम दूरा देखब भेलौ ने वएह दुआरे हाँ, आर आ नहि तऽ हमरा जखन मन होय तखन नहि नहि वएह दुआरे आर मेठन केने छियै हमरा हाँ जखन मन होय तखन भानस करब नहि तऽ हमरा कपड़ा खींचके ले देख खिंचबै रखबै तब हम सुखबो करतै ए डोले लऽ के चलि जायब हम बुझलियै कि नहि फेर कहि दै छी हमरा से रगड़ा नहि खोजू नहि तऽ हमरा से पूरा किछु नहि की हैत चाहै छी झगड़ा करू मारू अहाँके आँय? जे तोर बह छियौ जे हमरा पर एना करबे बह छियौ हम तोरा हाँ? कथी तू हमरा कहबो मारबे बीच में केने हाँ? छी? तू हमरा मारबे रे मारबे तू हमरा हाँ? देवर छी गुस्सा चढ़े तऽ मारबो करब बुझलियै कि नहि मार ना मार ना टीन भऽ जाय चल नहि कहै छी हमरा मार खाना दिए खाना बनाओ खाना। बुझलियै हमरा जखन मन होतौ फुर्सत होतौ तखन हम बनबू अरे बा बुझले एतबा चाँट छौ तऽ बाप के कह बियाह कऽ देतौ आ ओ दुलरी जे अतौ से कऽ के देतौ हाँ तऽ से एना खोलि के बाजू ने कि हम इएह दुआरे खाना उना नहि बनबै छी कि अहाँके बहुआ तो बनेतै अहाँके खियात सएह ने जखन हमरा फुर्सत भेटत तखन हम हाँ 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 अखन हम अहाँ एकदम रानी बनि के रहबै हमर मुखिया रानी बन के छियै तेल लगा के पैर में बैसल तऽ छियै अपन खींचै छी कि हमर कि बुढ़बा तोर किया खींचबौ तोर किया तऽ खींचबौ फेर बुढ़बा अपन दूरा पर खींचै छी इंदा पर तो तोरो खींच दियौ रे देह में घुन लागै छौ तोरा हम कहलियै ने कहियो खींच देला। तोर बात छियौ हम तोर बात छियौ तोरा के तऽ उखा ला तोर बहु- गल के कपड़ा धो बहु बने के शौक है की? चूल्हे में लगा देबो तोरा से नीक गोर भूबो का हमर से आइया तोरा जगह खरिया खबरी के पेनी हमरा ज्यादा बहस नहि करेके बुझलियै चल खाना दै छी खाना बना। ए खा तऽ केकरो कहत ये कनि गो टोलो समाज में देखियो ने कि केहन लोग के भोजा है आय आ केहन देवर है अहाँ देखू ग हम देखने छी बाप रे बाप केना समझैये एकरा कहि दै छी कनि अहाँ उचित से देखियो मुँह सम्हार के बाजल करू। 11 12 बजे में जे खाना कोई पकेते ई बनबे के टाइम है जखन टाइम भेटै छै ने तखने लोक बनबै छै। कहियो कहियो तऽ ककरो ककरो अङ्गनामे एहन होइ छै कि काज धन्धा एते बढ़ि जाइ छै जे भरि दिन खाना नहि बनबै छै, सब काज ओरिया लै छै तऽ साँझमे एके साँझ बनबै छै। कोन काज है? एगो जर तऽ जुआन घर है। छी। काज कोन है अहाँके, आँय? अरे नहिए खायब तऽ की देहमे अङ्गना धऽ लेत, घून धऽ लेत? आँय, एते हुकुम जे जनाबै छी बन अहूँ नहि, बना नहि। सकै छी, जाउ अपना बनाउ। हाँ, आब भेलै ने। सीधा बनायल है, सीधा बनायल है, कहै छी मसाला कुटुए छी, सब किछु, आलू फाड़ लेब आ तरकारी भात कऽ लेब। इएह दुआरे अरमे ठन कि ई अपने बना बना के खेतै से नहि? खाउ गना। ए हमरा जखन हम टाइम किया मिलतै। खायब? आब सब बनाबे तऽ पड़त अहाँके, नहीं तऽ अहाँके जे बाप है ना दादा उ बने। ए, बाप जाने कि नहीं? बाप पर बाप पर गेले ए, तऽ कहै फेर छै, कहली, पता समझ जइयै। हाथ नहीं बाप पर उठाओ, गेले। चले कि नहीं? बाप पर गेल तऽ समझ जइयै तो। बाप पर बाप पर तऽ की जइयै। कहू, की कहू हम? एक बेर कहलियो मर्दमा न छै, देवर छै, देवर जकाँ रह। देवर तऽ की देवर के अपना कथी? अपन अपना दारा में रहिए। दाबि के रखबै नहीं तो की? समझ जइए। हमर देवर साय बना के कोशिश नहीं करिए। अहाँ भौजाइ छी तऽ भौजाइ जकाँ रहल करू, बुझलियै कि नहीं नहि? लबै छै। जे हमर घर वाला छियै तऽ सुंदर से तऽ कहै छी जे हमरा लग बजबै नहीं, चौरे नहीं अलगाबै छै। आ ई करियकवा आबैया हमरा। आइ तक हमरा चौरा। भाई गालिये बात नहि देलक, आइ चन चन उड़ने छता तखन से। नहीं कहै छी। चल, चल। भाई माथो बैसा तो हमहूँ बैसा देबो तोरा, हमहूँ बैसा लेबो रे, बहुत छियौ तोहर। नहीं कहै छी। नहीं नहीं, भौजाइ छी ना तऽ भौजाइये जकाँ रहू, बुझलियै ना? देवर छै तऽ देवर जकाँ रह। आबे दही बुढ़वा के, बुझलियै? बुढ़वा हमर आ तब भौंका ओकरा से पिटवाबै छियौ तोरा। हमरा? हाँ। लिखल होतो दुर्गतिया ओकरो बुढ़वा। ए दुर्गतिया लिखल। दुर्गतिया होतो लिखल। लोग पूछैया ए। खेलहक? की कहू, मतलब लोक दबार दबार के खाना कहू, लेने। हैं? गरिया गरिया के कहू तब पूछबै। एके बेर कनि मुँह सम्हार के बाजू। कथी मुँह कथी जखन सम्हार, फुर्सत हैं? होयत कथी मुँह सम्हार? जखन फुर्सत होयत तखने हम भानस करब। देखब। बैसल नहि छी। नहीं, नहीं, राति में फुर्सत होत राति में बनेबै। हाँ, तऽ आओर की? राति में। आओर की? नहि कहै छी, हुकूमत नहि चढ़ाबै एते हमरा। रे, खाइला भेलौ? ए। ला, देख नी खाइला। दम तरल ह, तरुआ पर तरुआ बनल ह, बुझल ह? बड़ा नहि बनैया। बड़ सुंदर पुतोह कऽ देला ना, लाना नौटंकी। पूरा बर्तन बासन हम हर के लिए हम टटोल के लिए नहीं बनल है। आ देखक अखन कपड़ा धुए है। आ ये कनिया। हाँ। की विचार अछि? कथी के विचार? आँय? एक बेर एलहुँ। कथी के विचार? तऽ कहलियै कोन बाबू विचार? अखन नहि बनेने हाँ, नहि छियै। बनल छी। आँय? गहुम, गहुम रहलियै निकाले, कहत ने। सुनह। तऽ भूखले रहबह? आँय? भूखले? कथी? आ 2 घंटा आँय? भूखले रहि जेथिन तऽ मर जेथिन, चीरा पर चलि जेथिन। आँय? ओ अपना तऽ भूजा भरी रखने रहै, बुझला? फाड़ि फाड़ि के खाइत एक रहै। कहि दै छी, मुँह सम्हार के कथी? बाजू। आँय? एक बेर कहि देली कि अहाँ हमर घरवाला नहि छी। देखऽ। मुँह सम्हार के बाजू। जहाँ कुछ बैसल घरवाला घरवाला नहि नहि। छै, बाबू, हम तऽ घर के सुनत। हाँ। हम बैसल रहै छियै। तू बैसल नहि हम रहै बैसल के रहै बैसल? छियै। के बैसल रहै? हम बैसल रहै छियै नहि, अंगना मे। तू एकटा बात कर ने। हाँ। यदि तोरा बुते नहि सम्हरै छ, हाँ। तू स्पष्टे जवाब दऽ दऽ। हाँ। एही ने कर खाना के रिक्स हम नहि नेने ना, छियै। ना, हमरा घर के सब काज करऽ पड़ैया, ताहि दुआरे हमरा सब काज भऽ जाइया तऽ हम मन से भनसा करै छी। अच्छा। आ नहि भेल रहैया तऽ हमरा चाहे लोक टेंशन भूखे से रहैया। मरि जाओ। टेंशन रहैया। जकरा भूख लगतै से अपन रोटी पका के खतै, जब तक हमर काज नहि होतै तब तक हम भानस नहि ए करबै। कनिया, हाँ। तोरा जखन मन होइ छ, एक एक घंटा तू मोबाइल पर गप करैत रहै छ, हाँ। फोटो सब देखैत रहै छ, हाँ। समय तऽ जाइ छ तैमे। तऽ देखू ने। कनिया एकटा देखू तोही ने। छ। ओ कनको कुछ कहै छै ना तऽ तोहर बहू छियौ, तोहर बहू छियौ, तऽ ना तोरा तरह। हाँ, तोहर बहू छियौ, तोहर बहू छियौ, अखनो भौजाइ के कहै ने तोहर जो। तोहर सा छियै। देखऽ, हैं? देखऽ। की बड्ड कहियौ? मन बढ़ि गेल छ। हाँ, तऽ की करता? मन- की करता? की मन- करता? हैं? सर हमर कबा के पठबैया हो, जिम्मेदारी अच्छा। चाही हिनका सब खाली ने। चढ़ायल बड़ा तोहर सर हाथ हमर बड़का कबा के, के बुझलह? जिम्मेदारी सब ने हम। हैं? कमाइ खाइ छी कोनो बहुत पता पति के? नहि कहै छी, जखन बना के देबै तखन खा। यानी तोहर स्या पहिने भऽ गेल। हाँ। बेटा हमर जहिया बाप रहै तहिया, जहिया रहै तहिया। हौ। स्या छ कि जन्मे नहि छ ओकरा। उ बात रहतै, भैया के फोन करहक। अब जे जेना होतै निर्णय कराबो, पंचायती बैठाबो, आब हमरा नहि चाहिए। भऽ गेलौ। लड़ाई वएह झगड़ा तऽ हम हमरा नहि चाहै चाहिए। छी कि हाँ। कखन मनसा होबै जे नैहरा से कहै छी कि जे लोहिया बटुक मंगबबै या भिन्न भऽ जेबै। वएह तऽ हम भिन्न। चाहै छी। तोहर हमर सच्चाई से नहि कमाइ। बतेलियै हँ। आ बाप बाप बेटा की? के भिन्न होइ है, की? आँय? की जब तक सब- हमरा बियाह नहि होता भिन्न नहि होइ जिंदगी है। छीन लेतौ। हाँ। कथी के जिंदगी? बुझला ना? कथी के जिंदगी? बजा के देखत ना कि हमर सुनै छी कि हिनकर? बाप रे। हमर थूक चटै छी, हिनकर पानि पियै छी। लोक हमरा पूछैया आँय? जे पुतहु ठीक छ ना, मानदान बड़ ठीक करै बा। छ ना? हौ। ना। आँय? तोरा नहि तऽ तबियत उबियत खराब रह, तू जा दूरा पर बैठा, जखन बने तखैया एलके फोन कर, बड़का फोन करा बोलाबो ओकरा। करतै तऽ बात तोप लेके अतै हमरा धान धान उड़ाबऽ। से तऽ एला बादे तो। पता चल। से कहै छै। एहि घर से हाथ धोने रह, बात हमर तो- जन्मल बेटा छै। बातो कऽ लेत तू नहि जन्मेने हमरो छह। करवा देत, बातो कऽ लेत, कहीं हमरो करवा देत। ओ एकटा तोरा हम गाड़ी बात करवा। सुनबे के लिए तोरो देलक तऽ चल। देबै ने। चल। निर्लज जाना कथी निर्लज, निर्लज? निर्लज। झूठे लड़ाई झगड़ा नहि ने करा। फेर कह दै छियै, मुँह मुँह सोच कऽ देबै, मुँह सोच कऽ देबै, मुँह सोच कऽ देबै। एतने एतने खाय के ढीर में आग लागल छौ बुढ़बा, एकर बियाह कर महारानी एतौ तऽ कऽ कऽ के देतौ। देखा। अच्छा। हम बाप के नौकर छियै रे, बाप के नौकर छियै। हमर साहेब बाहर से पटाता हुआ, आ तो कऽ के देबै, बंकी कऽ के देबै। झगड़ा नहि ने कर, चुप रह। खोल दहु बुढ़बा, चुप रह। खोल दहु बुढ़बा। बुझले? सएह हमर बुढ़बा से नहीं, नहीं, कमा तोरा मारतौ ने, उठा उठा के तब तोरा मन शांत पोता बैठ के खा। करै छियै बेटाके फोन। हाँ, तऽ करही ने। सब करै छै।